मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। साहित्यिक यात्रामे आजुक जे ई साहित्यिक यात्रा छै, एहि यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित महिला लेखिका प्रोफेसर उषा किरण खान। हिनका रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आ आजुक ई रचना। रचनाके नाम शीर्षक छियै वृक्षा नाम अश्वत्थोहम। वृक्षा नाम अश्वत्थोहम। तऽ कनि शीर्षक टेढ़ बुझाइए, लेकिन पूरा रचना सुनैत सुनैत सब शीर्षक स्पष्ट भए जायत। किया लिखलखिन हेँ वृक्षा नाम अश्वत्थोहम, ई स्पष्ट भऽ जायत। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। मैम, सौंसे हिन्दुस्तान छापि लेलहुँ, एतेक धरि जे जकरा भारतीय प्रायद्वीप कहल जाइत छै तकर सुषमाकेँ एहि सेलुलाइडमे उतारि लेलहुँ, मुदा नीरज शुक्ला मुदा नीरज शुक्लाक मुदापर थाकल ठेहियायल तुलिका टोकि देलखिन। की मुदा? मुदा की? नीरजकेँ बुझेलै जे मैडम कने खौंझायल छथिन, तेँ चुप भऽ गेलै। मुदा तुलिका जतेक खौंझायल नहि छलीह ततेक ठेहियायल छलीह। एहि 20 दिनका रगड़ाइवला शूटिंगसँ बड्ड बेसी थाकल छलीह। 5 सितारा रिसॉर्टक सौन्दर्य आ सुषमा सेहो हिनका आब नहि सोहा रहल छलनि। होइ छलनि जे कखन पड़ायत। कानमे संगीतमय टन टना टन टन टना टन टन के स्वर अयलनि। बुझि पड़लनि जे चाह आबि गेल छलैक, किएक तऽ नीरज शुक्ला जे छथि प्रकृतिसँ सम्पर्क भए चाहक पैघ घोंट ससारलनि कंठ तर। आहा! सुआस पड़लनि। चिचिया चिचिया कऽ एक्शनक आदेश दैत दैत ठोंठ फाटि गेल छलनि। ताहि दुआरे अन्तिम आदेश, फाइनल पैकअप जे चिचियेलनि से तखनसँ चुप्पे सोफापर बैसल छथि। हँ, की कहै छलहुँ? नीरजसँ पुछलखिन। सभक वस्तुजात बन्हा गेलै, बसमे लदाइयो गेलै। सुभाषजी हिसाब किताब कए कऽ निचेन भेलाह। अहाँकेँ देखि कऽ चाह पीबि रहल छथि। एंकर मैडम ओम्हर ठाढ़ि छथि। आब अहाँ चाह पीबू आ बस स्टार्ट। आर की? अच्छा, इएह कहै छलहुँ तखनसँ? व्यंग्यक पुट छलनि स्वरमे। इएह ने कहब, एकरा अतिरिक्त ककरा ओकाति छै जे अहाँसँ किछु कहत? ओ ककरो नहि कोनो ओकाति छै? बाउ, हमरा तऽ नहिए टा अछि। कन्हा चमकौलकै। हँसी लागि गेलनि तुलिकाकेँ। अहाँ कहै छलहुँ, नहि, अहाँ अपन विचार प्रकट करै छलहुँ जे आब भारतीय प्रायद्वीप तऽ छापि लेलहुँ, कतहु ओवरसीज दिस पाँखि पसारल जाय, सएह ने? नहि मैम, नहि। हम कहै छलहुँ जे सौंसे प्रायद्वीप बौआ लेलहुँ, मुदा अपन जन्मभूमिक सौंसे परोपट्टा छूटल जाइत अछि। ओ, तुलिकाकेँ हँसी लागि गेलनि। मैम, चलू एक बेर। कोनो कम नयनाभिराम नहि छैक अपनो इलाकामे। कोशी, कमला, बलानक दीरासँ लऽ कऽ गंगाक दीरा तक। की नहि छैक? हरियरी, जल, बालु, जंगल, जंगलात आ की की नहि। एहने जोंक ठेकी की की नहि। बात काटि हँसि उठलथिन तुलिका। नीरज सेहो हँसऽ लगलै। वातावरण हल्लुक भऽ गेल छलै। ई तऽ छैक मैम, तहिना अहाँ एतऽ जोंकक डरे पतनुकान नेने रही तहिना उम्हरो कोनो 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 ठाम भऽ सकैत अछि। अहाँ सब जोंकसँ दोस्ती केने छी की? नहि मैम। सार हमरो सभक पौआ पौआ भरि सोनी चावलक। कोन ऋणिया महाजन रहैक से नहि कहि। हौ, संकट मोचन भेल, चलू स्टेशन जाइके बेर भऽ गेल। पैघ लग्जरी कोचमे टीमक सदस्य आ माल असबाबक तस्दीक भेल आ पर्वतीय क्षेत्रक सोहनगर स्थान छोड़ि देल गेल। तुलिका फेर आँखि मुनि टेक लगा कऽ बैसि गेली। प्रत्येक कार्यक्रमक पश्चात हिनका माथामे अगिला पड़ावक रूपरेखा बनऽ लगैत छलनि। मोन होइ छलनि जे अगिला खेप आसामक होइ, मुदा बेर बेर अपन लैंडस्कोप घेरि लैत छलनि। एहि ओवरलैपिंगसँ बाँचयके लेल ई निश्चय कयलनि जे अपने लैंडस्केप पर ध्यान लगाबथि। जँ ओम्हुरका यात्रा करती तऽ कार्तिक मास नीक रहतनि। बाढ़िक प्रकोप कम भऽ जाइत छै। सुकरातीसँ पहिने घरसँ लऽ खेत खरिहान धरि लेबल ढोरल तैयार रहैत छै। केहनो विभीषिका आबौ, पियराइत हरियर धनखेती भरल पुरल गिरथानि जकाँ गहगहाइत कतहु कतहु लखाइए जाइत छैक। लेबल टटघर आ ढोरल भीतघर सबमे जाति वर्गक अनुसार कतहु गेरू आ गाबिसक गाछ बिरिछ कौआ मैना लिखल भेटै छै आ कतहु रङ्ग बिरङ्गक अरिपन पुरहर कोबर मारल। पाबनि तिहारक कालखण्ड छै कातिक मास, दिवाली, छठि आ सामा चकेबा। खूब मोन पड़लनि तुलिकाके सामा चकेबा। की रङ्गारङ्ग खेल छै, की सुन्नर सुन्नर मुरुत बनै छै। मोने मोन सामाक गीत सब अखियासऽ लगली। कौने भैया जयता अटना पटना, कौने भैया जयता मुंगेर मुंगेर। मोन पड़ै छनि जे ई नीरज शुक्ला मुंगेरक छौड़ा छै, तैँ सदिकाल कहै छै जे मिथिला रीजन जखन शूटिंग करब तऽ मुंगेर धरि करऽ पड़त। तुलिका कएक बेर कहलखिन अछि, तोरा कहने मुंगेर ओहि सीमामे नहि औतैक। व्यापक दृष्टिकोण रखियौ मैम, चण्डी स्थान किएक ने चलबै, कहिक ओ अपन विचार राखै छलै। चलबै किएक ने, सौंसे बिहार धङ्गबै। तुलिका विचारै छै जे मुंगेरक लैंडस्केप बहुत सुन्दर, ठीके चण्डी स्थान आ काली पहाड़ी छै। तुलिका बड़ छोट छली जखन ओ अपना माता-पिता, भाय-बहिनके सङ्गे मुंगेरमे रहैत। काली पहाड़ीक मैदानमे घर छलनि। मोन छनि तुलिकाके जे दिन भरि पहाड़ीक पछबरिया छोर पर डायनामाइटक शोर सुनाइत रहैत छलै। मजूर मजूरिन माटि पाथर तोड़ैत रहैत छलै। साँझ पड़िते निःशब्द भऽ जाइत छलै सबटा। सूर्यास्त जखन होइ, जकरा लुक-झुक साँझ कहल जाइत छै, तखन बुझाइ जेना नील आकाशमे कारी तुलीसँ कियो पहाड़ीक उतार चढ़ाव चित्रित कऽ देलकै। तुलीक बुरुश मात्र करिये रङ्गमे बोरल रहैक, तेँ एकर नाम छलै काली पहाड़ी, से बुझि पड़ैत अछि। नहि नहि से नहि, नहि नहि से नहि। रवि दिन जखन कंक्रीट तोड़बाक काज विश्राम पाबै, ताहि दिन हेजक हेज लोक, बेसी स्त्रीगण पहाड़ी पर चढ़ै। ऊपरमे एकटा विशाल बड़क गाछ रहैक, तकरा तरमे पसरल सन गह्वर, ओ गह्वर काली मन्दिर कहाय। एकटा कारी पाथरक स्त्री मूर्ति रहैक, जकर आँखि उज्जर चमकैत रहैक। लोक कहैक जे सुच्चा चानीके आँखि छैक, जकर पुतली शुद्ध नीलम पाथरक छै। ओ मुरुत बड़ एकबाली कहल जाय। तुलिकाके मोन छै एकरा जतेक बेर बुझाइक जे काली माता आँखि झपकाके शोर पारै छथिन। बड़ गाछक ठाढ़िमे अनगिनत पाथर लाल, पियर, हरियर, नील रंगक कप्पामे लपेटल बान्हल छलैक। पैघ भेला पर ओकर रहस्य बुझना गेलै। लोक भाँति-भाँतिक मनोकामनाक पूर्तिक वास्ते ई पाथर बान्हने छलैक। की जानि लोकक मनोकामना पुरलै कि नहि। ताहि मादे एकटा प्रसंग मोन पड़लनि तुलिकाकेँ। खेलयबाक झोंकमे तेना ने खसि पड़ल रहथि जे सोझाँक दूटा दाँत दूधा दाँत जड़ि मूलसँ उखड़ि गेल रहनि। घाव गम्भीर रहनि, बड़ सेवासँ छुटलनि, मुदा संगी-साथी थोथी बुढ़िया बहुत दिन तक हिनका कहैत रहलनि। तुलिका बेसी काल तमसा जाइत, मुदा कहियो-कहियो दुखी भऽ जाइत। एहने दुखक क्षणमे एक दिन जखन कानै छली तऽ मायक संग काली पहाड़ी पर चढ़ली। माँ, कालीजीकेँ कहुन हमर दाँत रोपि देती। शुद्ध पानिसँ कहलखिन तुलिका। एहिठाँ कोना ओ रोपथुन, अपनहि जनमि जेतौ। माय बुझौलकनि। नहि, हमरा जमदारिन कहलक जे काली पहाड़ीक गाछमे ढेप बान्हि दहक, दाँत बहरा जेतह। बहरा जेतह तऽ ढेप खोलि दिहक। बेस एतबे ने, ई कोन भारी बात छै, एखनहि कऽ दै छियौ। उज्जर कपड़ामे ढेप बान्हि कऽ तुलिकाक माय सङ्गे-सङ्गे खुशी-खुशी नीचाँ उतरल। आइयो मुस्की छूटै छै। दाँत बहरेबाक छलै, बहरेलै, मुदा ढेप फोलय कहाँ गेल तुलिका। पैघ भेला पर एक दिन माय लग चर्च केलकै तऽ माय हँसऽ लगलै। दुर बताय, ककरो चिन्हाइन रहैत हेतैक अपना ढेपक। आ तोरा तऽ जिद छलौ तेँ ने दाँत नेनामे टुटबे करै छै, फेर जनमबे करै छै। तोहर खसलासँ जे उपरल छलौ तेँ बेसी दिन तोरा लगलौ। मुदा एकटा सफल संवेदनशील कलात्मक निर्देशिकाक मोन कखनो कखनो कचोटि उठै छै। एक बेर जयबाक छलै काली पहाड़ी पर, अपन मोनक शान्ति होइतैक। विवाहक पश्चात पतिसँ सेहो चर्च केने रहैक। ओहो हँसी ठट्ठामे बातकेँ उड़ा देने रहथिन। धत् तेरीके, माताक दर्शन करऽके अछि तऽ चलू कामरूप कामाख्या। की काली पहाड़ी मुंगेर जायब? आ गेल छली कामरूप कामाख्या। अकबकाके आँखि फोलि खिड़कीसँ बाहर देखऽ लगैत छली छथि तुलिका। हरियर भूअर जंगल पड़ायल जाइत छै गोल-गोल घुमैत। खुद मुख्तार छथि तुलिका आब अपना रिस्क पर जरैत बिहार कलपैत कला संस्कृति फिल्म बनेबाक निश्चय केलनि तुलिका। एतेकटा बिहार एक एक्के स्ट्रोकमे नहि चरित्र कए सकैत छथि तुलिका, तेँ पूर्वी भाग गंगाक दुनू पाट सङ्गे बनायब आरम्भ केलनि। अन्तिम लक्ष्य छलनि मुंगेर आ ओ पहाड़ काली पहाड़ी। 3 दिन धरि किला, मीर कासिमक बगीचा, कर्णचौड़ा, योग विद्या केन्द्र आ चण्डी स्थानक चित्रण केलीह। अन्तिम दिन काली पहाड़ीक दिस कैमरा बढ़ौलनि। रेल पुल पार कए कऽ छोटे छिन धनगर बाजार छलै। बाजारमे कोनो खास परिवर्तन नहि बुझि पड़लनि तुलिकाके। कने नव नव लकदक मुरूतवला पटनाके तर्जपर दोकान उगल छलै सएह, आ किछु कम्प्यूटर सेन्टर सेहो। दोकान सबमे टेलीविजन छलै। मोन प्रसन्न भेलनि। बाग बगीचावला कोठी सब चिन्हा रहल छलनि, मुदा नव नव मकान हँ दोगादोगीमे देखेलनि। आगाँ टेरिटोरियल आर्मीके ट्रेनिंग सेन्टर आ चाँदमारी क्षेत्र छलै। नव मकानक बेसी गुंजाइश नहि छलै। शूटिंग थल चाँदमारीसँ आगू छलै। तुलिका गाड़ीसँ उतरि गेली। गाड़ी आस्ते आस्ते अगुआ गेलै। आहि रे बा, कतहु कोनो पहाड़ी नहि बुझना जाइ छलै आ ने कोनो जलधार छलै। तुलिका नीरज दिस ताकय लगली। नीरज सेहो अप्रतिभ जकाँ ठाढ़, गाय बकरी चरबैत। छोड़ा छोड़ीसँ तुलिका पुछलकै, गै, काली पहाड़ी आ मन्दिर कोम्हर छै गै? कोन मन्दिर? छोड़ा छोड़ी सब बेबुझ जकाँ पुछलकै। कैमरामैन व्यंग्यसँ हँसऽ लगलै। लगैत अछि हमरा लोकनि गलत जगह पर पहुँच गेल छी। जगह तऽ इएह छै, तुलिका बजली। हँ मैम, अहाँ कतेक दिन पर एम्हर एलियै? बहुत दिन पर। एखनो एकटा वृद्ध गरेड़िया आबि जुमल। तखनहि ओही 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 समयमे एकटा वृद्ध गरेड़िया ओतऽ पहुँच गेलै। की देखता है? एहि जींस टी शर्ट वाला पार्टीके देख ओ राष्ट्रभाषाके ज्ञान बघारैत पुछलकै। एहिठाम एकटा पहाड़ी रहै रहै ने आ काली मन्दिर, तुलिका कहलकै। हँ, रहै तऽ। ओ बुझेलकै जे भाषा अपने बजनिहार लोक अछि। की भेलै? अरे, ओ ओतेटा बिल्डिंग जे बनलै, पुल बनलै, डैम बनलै, ओ पहाड़ीके हँ खतमी हवाल कए कऽ सभटा पहाड़ीके तोड़ि कऽ वएह पाथरसँ तऽ ई सब बनलै हँ। आँय, ओतेकटा पहाड़ी गिर गेलै, बिल्डिंग, पुल आ डैम, गाछ वृक्ष, मन्दिर, गहबर, चिड़ै चुनमुन। धक्का लगलै तुलिकाके। फोटोग्राफीके टीम उसाँस छोड़लकै। बहुत धक्का लगलै जे ओतेक टा काली पहाड़ी आ सभटाके तोड़ि कऽ छेनीसँ डायनामाइटसँ उड़ा कऽ आ मन्दिर अथी बिल्डिंग बना देलकै, पुल बना देलकै, ओहीमे ओहि पहाड़ीके अथी कए देलकै आ मन्दिरो हटा देलकै। इएह होइ छै मैम, दिल्ली अमरावली पर्वत श्रृङ्खलाके हँसोति सकै छी तऽ बिहारक निकास काली पहाड़ीके किएक नहि गिर जेतै? स्ट्रेंज। जेबीमे हाथ दऽ तुलिका एक दिस बढ़ि गेल। कतहु एकोटा खुण्डी पाथरक नहि भेटलै जे बूटक नोकनीसँ गुड़कबितै। बुढ़बा चरहरबा सङ्गे छलै। एह, हमहूँ तऽ खूब कमेलियै पाथरक गिट्टीसँ, मुदा खतरा सेहो रहै। कतेक कान कपार ढहलै। हमरो दहिना आँखि ओकरे मारल अछि। बाउ, तुलिका ओकरा ध्यानसँ देखलकै। एहिठाम जे मन्दिर छलै, कहिया ने ढाइ ढनमना गेलै। देवीजी अलोपित भऽ गेलखिन। हौए ढेपवला गाछ ओम्हर ओंघरायल पड़ल छै। आँय, बोझक बोझ जारनिक ढेरी जकाँ बाबा बटेसर नाथ दाँत चिरारने पड़ल छलाह। घोर उदासीमे डूबि गेल तुलिका। दोसर गाड़ी दर्र दऽ लग पहुँच गेलै। टाइट जींस आ बूटमे एंकर कन्या उतरलै। साज बाज पूर्ण छलै। Come on Tulika, where is your hillock? आ I am ready for shoot. अभिनयके मुद्रामे एंकर कन्या ठाढ़ि भऽ गेली आ श्लोक पढ़य लगली। सर्वाभीष्ट फलप्रदां गिरिसुतां। What next? You are too much यार तुलिका। एंकर तुलिकाके संस्कृतक श्लोकवला स्क्रिप्टसँ त्रस्त रहैत छैक। तुलिका जेना जेना नहि किछु देख रहल छैक से सुनि तुलिका ने किछु देख रहल छैक आ ने सुनि रहल छैक। ई जारनिक ढेरी सन गाछ वटवृक्ष छै। कतय गेलै ओ घनगर गाछ आ घाछ? हँ, करियाओन हरियर श्याम स्वरूप मोरपंखी रंग बिरंगी कप्पा। ढेप सङ्गे लटकल जिजीविकासँ ओतप्रोत तुलिका जेना एक एसगरुआ भऽ कऽ भऽ गेल होइक, जेना सम्पूर्ण पर्यावरण ध्वंस उतरि गेल होइक ओकरा अन्तस्थलमे। एहि बञ्जर स्थलपर किछु नहि छैक। भद्द गेलैक। अपने मोने एम्हर जिम्हर बाढ़ि अपने मोने पएर जिम्हर बढ़ि कऽ पहुँचलै ततऽ छलै करिया माटिक कोढ़मे घोसियायल एकटा ठाढ़ि आ ओहिमे ओहिसँ बहरायल किसलय नव गाछक लेल। चट फिरली तुलिका। कैमरा स्टार्ट करू। Action come on Mansi repeat my word please. वृक्षाणाम अश्वत्थोऽहम्। हरिया गेलै सौंसे टीम। कैमरा रील करैत गेलै। जङ्गल जङ्गल जङ्गलात धार आ मन्दिर सभटा हहराय लगलै लगलनि तुलिकाके आँखिमे। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। ई रचना पर्यावरण परमे जे अत्याचार भऽ रहल छै एहि परमे जे छै से लिखिकऽ रखलखिन हँ। ई रचना केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।